आइ सातम दिनक कथा अछि गौरीके तपस्या, से कथा हम सुना रहल छी, अहाँ सब सुनी। गौरी कामदहन आ महादेवक व्यवहार देख डेरा गेली। हुनका कतहु चैन नहि भेटनि। सदैव शिव शिव रटैत रहथि। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेंट भेल। ओ महादेवक प्राप्त महादेवकेँ प्राप्त करबाक उपाय पूछल। नारद कहलखिन, बिना तपस्याक महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कऽ सकैत छी। तखन सखी सभ महारानी मैनाकेँ सभ बात कहलखिन। मैना गौरीकेँ बजा कऽ कहलखिन, अपने घरमे सभ देवता छथि। एहन सुकुमारि शरीरसँ वनमे तपस्या कयलासँ बड़ कष्ट होयत। तेँ हेतु हमर विचार जे घरहिमे तपस्या करू। मुदा गौरीकेँ ई बात नहि जँचल। बिना महादेवक तपस्या हुनका चैन नहि भेटैत छल। गौरीकेँ देखि दुखी देख माय बहुत चिन्तित भेलीह। अन्तमे जंगल जाय तपस्या करबाक आज्ञा दऽ देलनि। गौरी माय-बापकेँ प्रणाम कऽ सखी सभक संग वन विदा भेलीह। ओ पटोर आ गहना खोलि कृष्णजिन आ बलकल पहिर लेलनि आ गौरी शिखर नामक चोटी पर गेलीह। फल-फूलसँ लदल मनोरम स्थानकेँ देखि ओ ओकरा साफ कऽ तपस्या वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ कयलनि। गर्मी मासमे चारू कात धुनी लगा कऽ सूर्यक दिशा तपस्या करथि। बरसातमे बिना औढ़वला स्थानमे तप करथि आ जाड़ मासमे जलमे ठाढ़ भऽ तपस्या करथि। जे तपस्या मुनिगणसँ पार नहि लागल, से तपस्या एकटा सुकुमारि कन्याकेँ करैत देखि मुनि लोकनि हुनक दर्शन करय आबऽ लागल। सभ हुनक प्रशंसा करऽ लगलाह। ओहि आश्रमक अद्भुत हाल छल। ओतऽ गाय, सिंह एकहि घाटमे पानि पिबैत छल। गौरीक तपस्याक प्रतापसँ कैलाश ओ गौरी शिखरमे कोनो अन्तर नहि रहल। गौरीसँ प्रभावित भऽ ऋषि-मुनि सभ नारद संग महादेवक ओतऽ गेलाह। हुनका सभ विनम्र भए कहलखिन जे हे महादेव, गौरी तँ एहन तपस्या कऽ रहल छथि जेहन आइ तक केओ केलक आ ने आगू केओ कऽ सकत। आबहु अपने हुनका पर प्रसन्न भऽ हमरा लोकनिकेँ काज करियौक। महादेव कहल। गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलनि। आब हुनका मनोरथ पूर्ति हम करब। हुनकर मनोरथ पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइ जाउ। अहाँ सभक काज अन्यासे भऽ जायत। महादेव बूढ़ बाबाजीके रूप धऽ गौरीक तपस्या स्थान पर गेलाह। बाबाजीक रूपके देखि गौरी हुनक स्वागत सत्कार कयलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलखिन जे कोनो तरहक विघ्न-बाधा तँ नहि अछि? इहो पुछलनि जे कोन कामनासँ एतेक पैघ तपस्या करैत छी? गौरी अपने किछु उत्तर नहि दऽ अपन सखीकेँ इशारा कयलनि। ओ कहलखिन जे हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कऽ रहल छथि। जहिये ई तपस्या शुरू कयलनि तहिये आश्रममे फल-फूल लगौलनि आ ओ सभ गाछ बढ़िया फल-फूल दऽ रहल अछि लेकिन हिनकर कामनाक फलक एखन अँकुरियो नहि फूटल अइ। बाबाजी गौरीसँ पूछल, ई बात सत्य कहै छथिन? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई सत्य कहै छथिन। ताहि पर बाबाजी अपन निराशा प्रकट करैत विदा भेलाह जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन तपस्या साधनामे लागल छथि। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलखिन जे हमरासँ कोन अपराध भेल जे एना निराश भऽ तमसायल जाइत छी? बाबाजी बजलाह, अहाँ हमर अपराध नहि कऽ अपन हानि कऽ रहल छी। हमरो पहिने अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल मुदा अहाँक अभीष्ट बुझि घृणा भऽ गेल। अहाँ असर्फी बेचि माटि कीनऽ चाहैत छी, हाथीक सवारी छोड़ि बरद पर चढ़ऽ चाहैत छी, सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहऽ चाहैत छी, कोठा-सोफा त्यागि मरघटमे दिन बिताबऽ चाहैत छी। कतय सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतऽ भिखमंगा महादेव! अहाँ सन सुकुमारि आइ परम सुन्दरी आ परम सुन्दरी ओहि बूढ़ भिखमंगा महादेव के जोड़ी केहन लागत? अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह आ महादेवक दाढ़ी-मूछ वाला मुँह, अहाँक कमल सन आँखि आइ। हुनका 3 टा आँखि। अहाँके माथमे फूलक बेनी आ हुनका माथ आ देहमे छाउर। अहाँक शरीरमे सोनाक गहना आ हुनका शरीरमे साँप लेपटल आ गर्दनिमे मुण्डक माला। अहाँ मंगलमयी आ ओ महा अमंगल। अहाँ महाराज हिमालयके बेटी आ ओ ककर सन्तान छथि से ओहो नहि जानैत छथि। धनिक तेहन छथि जे देह पर लत्ता मात्र नदारत। कन्या लेल लोक वर मे जे-जे गुण तकैत अछि ताहि मे एकहुटा गुण महादेव मे नहि छन्हि। हुनका सँ विवाह कयला सँ अहाँक कोना मनोरथ पूरत? अहाँ पर महादेव केँ जे कनियो अनुराग रहितनि त ओ कामदेव केँ नहि जरबितथिन आ ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। महादेव निर्गुण ब्रह्मा थिकाह। ओ अपन इच्छानुसार सगुण सेहो भऽ जाइत छथि आ ओएह ब्रह्माक रूप धऽ संसारक सृष्टि करैत छथि। सबहक आदि पुरुष वैह थिकाह। हुनकर बाप पुरुष के भऽ सकैत छथि? सब विद्याक आदि वैह छथि। हुनके सँ श्वास सँ वेद बहरायल अछि, तखन ओ मूर्ख कोना भऽ सकैत छथि? कोनो गरीब लोक हुनका मन सँ हुनकर पूजा करैत अछि त ओ अत्यन्त धनिक भ जाइत अछि। हुनकर लीला अपरम्पार छन्हि। सुन्दर त बहुत सुन्दर सँ सुन्दर आ कुरूप सँ कुरूप हुनके रूप छन्हि। ओ कहियो अमंगलकारी नहि भ सकैत छथि। अहाँ अपने पापी छी तेँ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबै? अहाँक हम सत्कार कयल, अहाँसँ गप्प कयल, एकर हमरा प्रायश्चित करऽ पड़त। बाबाजी फेर किछु बाजऽ लगलाह। गौरी अपन सखीसँ बाबाजीकेँ हटा देबऽ कहलखिन। ओ कहलथिन जे फेर ई महादेवक निन्दा करताह। पैघक निन्दा कयलासँ करयवलाकेँ सिर्फ पाप नहि होइत अछि वरन् सुननिहारोकेँ सेहो होइत अछि। ई कहि गौरी ओतऽसँ तमसा कऽ विदा भऽ गेलीह। बाबाजी तुरन्त महादेवक रूप धऽ ठाढ़ भऽ गौरीके बाट रोकि देल आ कहल, हम अहाँक तपस्यासँ प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइसँ हम अहाँक कीनल दास छी। गौरी लाज आ ओ आनन्दसँ काठ भऽ गेलीह। महादेव कहल, आब अहाँक वियोग हमरा सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू, ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेवकेँ किछु नहि कहि सकलीह। ओ अपन सखी द्वारा कहबौलनि, यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियै तँ अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौ। एखन हिनका बापक घर जेबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोककेँ हिनकर पिताक ओतऽ पठा कऽ हिनका संगे विवाहक प्रस्ताव करियौन। विवाहमे जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह हो, जाहिसँ हिनक पिताके गृहस्थ आश्रम सफल होइन आ यश पसरनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। गौरी अपन बापक घर एलीह। हिमालय आ मैना गौरीक सखीके मुँहे सभ बात सुनि प्रसन्न भेलीह। ऋषि-मुनि समाचार पबितहि हिमालयक ओतऽ एलाह। ई छल सातम दिनक कथा।